हाँ। हमरा बियाहके तऽ भेलै 5 साल। 5 साल? हँ। ई 5 सालमे दिने राते जखन झाड़ा लगैए तऽ बाहरे जाइ छियै। तऽ बाहरमे जेबै, शौचालय नहि छै तऽ कतऽ जेबै से पहिले बाप रे। बाहरे जेबै ने, अङ्गनामे थोड़ी झाड़ा फिरबै, से कहू तऽ पहिले। अङ्गनामे नहि लैट्रिन करबै? की भेल? कखनो कखनो जोर से झाड़ा लागि जाइए। चलू ने अपन गाछी एते दूर वृक्ष चलि एलियै, छै। कतहु हमरा बैसल लए नहि कहै छी अहाँ। तऽ एतऽ कतऽ कहितियै बैसै लए, से पहिले कहू। चलू ने कनि दूर तहन ने कहब। आँय? बाप रे, रोज कतऽ रोज घर पर हमरा बैस से रहै नहि ने? होतै। हमरा घर पर नैहरा में, बैस हमरा आँय? नैहरा में 2-2 टा सिफ्टी पैखाना छै। अच्छा। अरे देबै तै। तऽ सुनू ने, हाँ। बड़ जोरसँ लागल है, चलि जाउ उम्हरे। केम्हर? बुझलियै? एम्हर चलि जाउ, जाउ। एहि जंगल में? हँ, तऽ जाउ ने। साँप कीड़ा होतै। नहि हेतै साँप कीड़ा, देख कऽ बैसब आ लोको सबके देख लेबै जे कोइ छै कि नहि छै। की कादो भेल से चप्पलमे? कादो लागि गेलै। आँय? कादो लागि गेलै तऽ धो लेब अङ्गनामे। तऽ एते रहू आ देखैत रहियौ कनि हम कोइ अबै। ओतै छियै, अहाँ जाउ, देख कऽ बैसब ओतऽ जे कुछो छै नहि तऽ कोइ लोको सब तऽ नहि छै। पहिले से हटते छी सबमे। बुझाइ छल जेना नुएमे भऽ जायत रास्तामे एते ना केना। हमर दियादिन 5 साल से अबै छी सब दिन, जे बेर झाड़ा लगैत होती ते बेर अबैत होती एम्हर पैसा। आ देखै छियै सौंसे भागना ही छै, कोइ ने कोइ तऽ देखते होतै ओकरा। हँ। घूमे ले जते जरना वाली सब है, गाछ सबके काटि के लऽ के चलि जाइ है। शीशो काटि लै है, तिलका काटि लै है, चौ काटि लै है। जकरा धऽ लेबै तकरा तऽ हम छोड़बै नहि, छोड़बै नहि। ओ ए ए ए, ला शरम नहीं होई है कुर्ती? आय ला शरम नहीं होई है? ये हमरा गाछी में आके जे हगै छी। है, हम कथी कैलिए? बेलज्जी छी, बेशर्मी छी की? ये दीदी, ई नया कनिया मनिया भ दीदी। के ई देखिए त चुनरी ओढ़ने है, साड़ी पहने, माला पहने, बुझा एते बियाह भेलन की की। है, की भेल, कथी भेलै ना? देखियौ कोनो छौड़ा छै या केना बजै छै। ए तऽ कैला ना करै छी अहाँ? कैला एलियै तैयो झाड़ा फिरै छलै तऽ? कैला एलियै? हमरे गाछी में हगै छी, हमरे पूछै छी जे कैला एली? तऽ देखियौ, अहाँ हैं? गाछी छै तऽ झाड़ा फिर देलकै तऽ की भऽ गेलै? अङ्गना किया मे नहि फिरलक? झाड़ा फिर देलक? किया झाड़ा फिरलक? ना? देखिए तऽ सौंसे घिना देने है, चोते के चोत हेक देने, पूरा गाछी में भुरभुरी छोड़ने है। सौंसे हमरो दियादनी हेक देलक, क्या जना दोसर के हटतै? अहाँ हगत हबै, ई हगत होतै। फेर देखियौ, जुबान सम्हारि कऽ बाजल करू। कनि नीक बात भऽ जाइ तऽ लोक नीक नीको बात लगै छै, बाजल बुझलियै? करू। खराब बात नहि बाजल करू, बुझलियै? खराब बात बाजै छी? हाँ? उल्टा खराब बात चोरी, नहि उल्टा बाजै सीना छियै। जोड़ी। अहाँके बहिन, अहाँके कनिया नहि कतौ जाइए। की हमरा घर में बाथरूम है, लैट्रिन है? कहू, लैट्रिन है, बाथरूम है, हमरो घर में भऽ जेतै, बुझलियै? समय एके रंग लोक के नहि बाप रहै रे छै। बाप, देखी तऽ समय कनिको रहै जगह छै। है, लाइट दे के कनिको जगह है, पूरा चोट पैर पैर देने घिने नहीं है। अब दोसरो अथी कऽ देलक तऽ ओकरे नाम लगा देतै। एके रंग बैसल है, से पहिले कहू। 100 दिन के पर का लेके है। है, कतऽ घर है, के है यहाँ के? के है अहाँ के या के है अहाँ? कहाँ नहि चिन्है छियै? के छै से पहिले कहू। के है? हैं? दियादनी छै हमर, के छै? हैं? नया नया बियाह भेल है बुझाइ है। नया बियाह भेल छै। बियाह करे के हैं? खाली शौक रही है। बियाह करे बियाह के में शौक 25,000 के बाजा, ओहि के 50,000 के गाड़ी, 1 लाख के भोज भात खिया दै छी, लेकिन घर में एकटा शौचालय बनाया उका नहीं है। शौचालय पैसा देने छथिन, बुझलियै? लेकिन नहि की पैसा कहै छै, उ मिस्त्री एलै हन बनबै लए, ताहि दुआरे नहि बनेलखिन हन। बना लेबै अपने, ताहि दुआरे लऽ कऽ मिस्त्री एलियैन नहीं झाड़ा है। फिरै लए, हैं? बुझलियै? कहाँ चालू नहीं? हैं? साफ करू, साफ करू। साफ करू। कथी अंगना में झाड़ा फिर देलियैन साफ कर? हे, किया गाछी में फिरली झाड़ा? गाछी में तऽ गाछी में फिरलक तऽ कतौ कतौ ककरो आम गाछी के में। पेड़ है, कतौ लताम के पेड़ है, केना जीवन में हम क्या? हमरा गाछी में अहाँ नहि झाड़ा फिरै छियै ना? अहाँ बोलै गाछी छी। में किया झाड़ा हैं? फिरब? चुप। देवाल तोड़ै छै, हमरा अपने लैट्रिन बाथरूम है। भऽ गेलै, आब नहि आयब। भऽ गेलै कथी? ए, साफ करू, दंड जुर्माना लेब अहाँ से। हाँ, दंड कथी के दंड जुर्माना लेबै यौ? कोन शपथ के दंड जुर्माना घिना लेबै यौ? देने से कहने कहू ना। चिकन मौगी चोरनी आ रौदा में धोइ तऽ देख ओकर कथी करनी। चिकन कथी चोरा लेलहुँ? देखा ही में एते छै पैसा, घर में एकटा शौचालय बनायल पार नहि लगै, ताकि घर के इज्जत घर में रहत। लगै छै नहि तऽ बना लेबै, बुझलियै? आ नहि अहाँ एना बेइज्जती करऽ जाउ घरमे शौचालय तऽ अहाँ बेइज्जती करला नहि ने एतियै, से पहिले कहू ने। जाइ नहि छै तै ने अहाँ बेइज्जती बेइज्जती करबाबै छै यहाँ। नया कनिया मनिया के पहिले सबसे पहिले घर शौचालय बनबे के चाही। अहाँके तऽ शरम हेबाक चाही जे एकरा एहन एहन कथी बस। एकटा एकर माय बाप पागल, एकर माय बाप बुड़बक हैं जे केहन घर में बियाह करा देलक। कोई बेटी दो उस घर में शौचालय हो, जिस घर में। तऽ देख लाज अहाँके नहि अरे शरम देखने लगे नहि, पतित छी पुछने रहै जे शौचालय नहि यऽ तऽ हमसब कहलियै जे नहि छै बनि जेतै तऽ ओकर माय बियाह बाप से कर चले बुझलकै, घर में बुझलियै? शौचालय नहि रखा बियाह आँय? कर आ गाछी वृक्षी खेती पथारी के घिनेने रहै है कथी घिना देलक अहाँके से कहू ने एना बोलै छियै नहि कथी लोग केना जीवन में खेतै जीवन में खेतै करै छी कथी कोन केसर उपजल यऽ कहै छियै जीवन में देखै केना छियै ओतऽ खेतै? बेल के पेड़ आँय? है ओतऽ लताम के पेड़ है एगो दूगो आम के पेड़ छलै आ अथी सब पत्ता तोड़े वाली सब तोड़ तोड़ के लऽ पेड़ जाइ पेड़ तरमे नहि हेल देलक कैसे पहिले कोनो ककरो नहि कहबै से कह दै छी तऽ भरि गाम हल्ला केकरो कऽ ने लेबै, जाइ छै गाँव में बुझलियै सबके कहै लए ने? जाइ छियै गाममे सबके कहै लए से कहि कऽ उ कथी कऽ लेबै अहाँ से पहिले कहू कथी ने कऽ लेतै? हँ, जाइ छियै बुढ़वा अबै कहने चलू बाहर शौचालय में झाड़ा बनाबू फिरै लए बुझलियै? बेशर्मी बेलज्जी सब देखा तऽ पूरा घिना देने है कने पूरा कतौ कनिको जगह है एना नहि हेतै जाइ छै एकरा घर पर कहै लए एकरा घर वाला के आ बेज्जत बेज्जत करबै मुखिया सरपंच के बैठा देबै घर पर पतित कहीं के।